तते आलू के बोरी उतारऽ पड़ल से पूरा देह हाथ कनकना रहल यऽ तते नहि। लोक कहै छै ने मुरुख चपाट, मुरुखके बगे तते ने कष्ट होइ छै से हद से फाजिल। आ पढ़ल लिखल के की छै, कलम चलबैत रहल बगे आई सी में जाके एकदम बैसल रहल, आ मुरुख के बगे एकदम कानैत रहल काम करैत करैत। आ मजबूरी में की करतै मुरुख आदमी, आ खोजतै पढ़ल लिखल के देखती से कखन मिलतै। आ तें लोक कहै छै लोक पढ़ि ले लेबाक चाही। आ से भाई हम नहि पढ़लियै से हमरा बोरी उठबैत पूरा देह हाथ के दुखा रहल यऽ। आब जाइ छी कनि घर पर, आ तो भाई के कहबै अपना परिवार के कनि मालिश करै लए तेल गरम कऽ के आ लहसुन सब दऽ के, आ तभे देह हाथ कनि मालिश भऽ जेतै तब कनि नहि दुखायत। आ फेर हमरा भाई के फेर ड्यूटियो जाइके छै। बाप रे, कते पत्ता सब अंगना में गिर गेल है, एना मोट लागि जाइ छै अंगना में। केतबो चिकन के बहार दै छै तैयो एना मोट लागले रहि जाइ छै। कनिया। हाँ बाबूजी। कनिया, की करै छी? अंगना बाहरै छियै। बुझियौ, अंगना बाहरबै कि आरो कोनो काज करबै? कहले ने सब्जी तीमन लऽ कऽ एलखिन कि ना? बुझियौ, तीमन साग सब्जी के छोड़ू रे, यहाँ खातिर आई बढ़िया चीज खरीद के लेलहुँ हँ। कथी बढ़िया लेलखिन? चीज। अहाँ के दिल के बात हम बुझै छी। बैसू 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 बैसू। ये हम बुझै छियै जे हमरा बेटा पर अहाँ के सुख नहि होइत होत, आँय, ताहिके लेल हम जे है अहाँ के सुख दिए ला तैयार छी। जे चीज के दिक्कत है से चीज खरीद के आनि के दिए ला तैयार छी, बुझलहुँ कि नहि? ई देखियौ देखियौ, अहाँ लए कोन कोन सामान लेलहुँ हन खरीद कऽ। बाप रे, बहुते सामान लगै छै देखै। ई देखियौ, ई ई भेलै कथी छै अहाँके बाबूजी? फेस पाउडर के डिब्बा, ई भेलै लिपस्टिक, ई भेलै अहाँके क्रीम है ना, ई देखियौ काजर, ई भेलै एलता, ए ई भेलै सिन्दूर, ई भेलै मंगटिक्का। बाप रे, बड़ा सुंदर लगै छै बाबूजी। टिकली के पत्ता। आब कहियौ कि अहाँके कते मानदान कऽ रहल छी हम? आँय? बहुते। बाप रे, एते सामान खरीद के ला देलखिन हँ। रे, एते तऽ अहाँके जे घरो वाला मानदान नहि करै है, खाली कमे खाता में भूत भूत भेल रहे, लेकिन अहाँके ख्याल नहि रखै है। आँय, आ हम ससुर भऽ के अहाँके कते ख्याल रखै छी का? हुनकर नाम करा लै छथिन, कुछो मंगबै छै तऽ नहि आनि दै है कन। तें दुआरे ने अहाँके दिल के हाल हम देख कऽ जे है एहन तरहके जे हम रूप बदललहुँ हँ। एह, बुझियौ तऽ अहाँके ठोर जे है सुखल चटायल नहीं तऽ बुझाइ है का सुखल चटायल नहीं। अरे, अहाँके जे लोल जे छै। ई लिपस्टिक नहीं है बाबूजी, ई है आ ई छै लिपस्टिक। ई। हाँ। हमरा की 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 जाने गेलियै का कोन की है से, हम तऽ खरीद के आनि देलियै। अहाँके लोल जे है सुगा नहीं तऽ लाल रहे के चाही, सुगा नहीं। अरे तुरी के, इहे कोने जग बाबू हैं, ओहो के लाज नहि होइया कनियो। बुझियौ, सरिया के हमरा बाप सब माना लगबाबै छी है, हमरा नहि कहै छी। एहिमे लाज के कोन बात है बाबूजी? कथी अहाँके छै लाज के दक्षिणा बात? लगा देलकै, और कोन लाज के आय, बात? आय। ये या घर वाला। एहन बात तोरा नहि तऽ बोल। साँझ में अबे के छलौ हन, तऽ अखने किया चलि एलही? आँय? साँझ में किया, जखन मोरा तखन आबि सकै छी काम पर से। बुझियौ, हरदम करबे करबे काम की। अहाँके जब पता छलै कि घरवाला एहि टाइम में आबि जाइ है तऽ हमरा किया नहि कहली? आँय, किया नहि कहली? आइ पहिले ही चललखिन, आइ टाइम में नहीं अभी साँझ को अबै छै। सरिया के सैत के बतियाइया चित्र बुत्र कऽ के ए बतियाइया। ए, तू बाप के मारबी? सीधे के जल्दी निकले। बाप के मारबी तू? गैर फाड़ देबो तोरा, केहन चाय करे छै से। देखियो रे, की रे चाय दी भऽ छौ? गया तोरा कथी लए जन्मेलियौ हँ? आँय? कथी ले तू नहीं है रे बाप दक ककरो तक कतौ नहीं देखलियै। अते कस से हम जे तोरा जन्मेलियौ, तू हमरा मारै छा पीटै छा। कहलन बाबूजी, बाप रे बाप। कचरी मुरी कलर ले ले काबला नहीं लेलखिन। देखिए खाली ले हमरा नहीं कते। अहाँ के तऽ कहली 2 दिन से, तऽ अहाँ लए कऽ अबै छियै हाय काम, हाय काम, हाय काम। रे, हमरा तू के की जाने छियै? गेलही? हम तू की की जाने? जाने गेलही जे की सब चाही कनिया के? आँय? हाँ, हाँ, बेचारी हमरा के छै, भरण हमरा पूरण नहि सीधे करै। से लिख ले, लिख लिख बचा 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 बचा। हम ही चलि जाउ बथानी चल पर। की? आ तू घर में सरिया रह। के खेनाइ तेनाइ दबा के बचा दे। एक बार ना के। ठीक है, ठीक है, तऽ तू घरे में रह। हाँ। घरे में रह। पर भाई बेटा नहि कसै। एहन हम देखलू हन बुढ़ारी के कसैया है। बूढ़ भऽ गेल, मोगिया के छोड़बै नहि है मोगिया। केहन चिकन हम जे पुतहु संगे शौक पूरा करै छली, आ से ठोठिया के बेला देलक। अखनी जे अंगना में रहतियै तऽ पुतहु के बढ़िया जकाँ लोल ठोर रंग दितियै, आ से कहाँ से कहाँ नहि अभोगिया आबि गेलै आ हमरा डायरेक्टे देख लेलकै का। बुझियौ, शौख में सोहर या केला के तरकारी भऽ गेल। आ बेचारी बिना हमरा रहलो नहि जाइ है। फोन लगा कऽ पूछै छै का जे बेचारी कोन अवस्था में है। हेलो। हाँ हेलो। हेलो। हाँ बाबूजी। हाँ कनिया। फोन कलखिन की बात? बुझियौ, फोन एहि दुआरे केली कि तखनी खिना जे है लोल के बढ़िया जकाँ नहि रंग पेलियै हम, बुझलियै? आ बेटा हमर ठोठिया के बेला देलक। अखनी हम बथान पर छी, सुनू ना। हाँ बोलती ना। कहलहुँ कि गाछी तरफ हम जाइ छी क, बुझलियै? हाँ। आ गाछिए में आउ, ओतऽ अहाँके लेल जे है किशन भोग बम्बई आम रखने छी। हाँ, ओकरे भांगि भांगि कऽ खुआएब। आम रखले छथिन हमरा ला? हाँ हाँ। बाप रे बाप, तब तऽ हम आम तऽ खूब खाइ छी, खट्टा खट्टा तऽ हमरा खाइ खाइ मन करैत रहे। ताहि दुआरे हमरा बेटा के पता नहीं लगे के चाही, बुझलियै? चुपके से निकलू जल्दी, आउ गाछी में। हम आ रहल छी। अरे आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा, आमक महीना, अरे आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा, कनिया आबि जाउ ना ए, कोई नहीं करत बाधा, कनिया आबि जाउ ना ए, कोई नहीं करत बाधा। बुझियौ, कखनी फोन केलियै अपना पुतहु के, लेकिन अखन तक आम गाछी में नहीं एलै हन। आ ओकरा खातिर जे है किशन भोग आम या छील के रखने छियै, एतै आ बेचारी के जे छील के पूरा भांगि के खुएबै के ई, आ खाइते मात्र ओकरा जे है मन जे लसर फुसर करे लगतै। आबि गेली? हाँ, बोललखिन तऽ नहि आबि। बैसू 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 बैसू। बचियौ, जे सुख अहाँ लिए ला चाहै छी हमरा से, तऽ हमरा से संपर्क करू, है ना? रुपैआ से होय, पैसा से होय, मिठाई से होय, रसगुल्ला से होय, साया होय, साड़ी होय, ब्लाउज होय, आ चाहे सिंगार पेटार के सामान हो। कहै छनि बाबूजी, आँय? घर नहि है जेहन हाथ धो दै छथिन देह पर, हटि कऽ बैठथिन, कहला कि लोक सब कथी कथी देखतै तऽ। बुझियौ, आँय, अहाँ ई बात कहै छियै का? एकटा यहाँके घरवाला जे है चकठवा हमर बेटा, ओतऽ ठीक से मिलहो नहि देलकै दुनू आदमी के। आँय, अहाँके ई गुलाबी ठोर जे बढ़िआँ जकाँ रङ्गै छलहुँ बैस कऽ, बड़ नीक लगै छल हमरा, बुझलियै? 570 रुपैआके सामान खरीद कऽ लायल रहियै। हाँ तऽ महंगा सामान सब छेबो करै ना। आ से देखियौ, शौखमे सोहारी आ केलाके तरकारी भऽ गेल, मन हमर छुछुआले रहि गेल। अरे तोरी बा रुपा हमरा सुतले छोड़ि देलक हन, अपने कतौ चलि गेलै से ने जाय। एकरा हमरा देखबाक यऽ, घुरै के यऽ, आ मिलतै तकरा हम की नहि करबै हम। अरे घूंघट के यार से दिलबर का दीदार अधूरा रहता है, जब तक ना पड़े आशिक की नजर, सिंगार अधूरा रहता है। घूंघट के यार से दिलबर का, दिलबर का, दिलबर का, दिलबर का, दिलबर का। अरे तोरी के ई मोगिया हमरा सुतले छोड़ि देलक हन, आबि गेल तो गाछी, एकरा तऽ हम छोड़बै नहि, आ बाबुओ के नहि छोड़बै नहि, हम पाँति पाँति दाबि देब तऽ फेर कथी लए। तऽ ठीक छै, हम ओकरा भाई के जा रहल छै फोन करै लए। बाबूजी। हाँ कनिया। हिन हमरा से कते प्यार करै छथिन। एक ढकिया। पाहुन, की बात, किया हमरा अचानक फोन कऽ के की बजलियै? बात नहीं है सला साहब। हाँ। अहाँके बहिन तक बदमाशी करैया से नहीं के। हमर बहिन बदमाशी करे है? हाँ। की की बदमाशी करे है? ई करैया, हमरा बाबू साथे लिपस्टिक लगबैत रहो आ पैर रंगबा। यानी अहाँ के बाबू हमरा बहिन के प्यार रंग है, लिपस्टिक लगबै है? हाँ। आ गाछी वृक्ष खूब लऽ जाइ छै। बुझियौ। हम चलि जाइ छियै काम पर। हाँ। उम्हर चलि जाइ छै टूर मार। देखियौ, ई कोन बात भेलै आँय? आ कखनो के राति के बजे हमरा सुतले छोड़ै छै तऽ अपने निकलि जाइ छै, टूर मारै छै। तोरी बे, ई तऽ बहुत बड़ा समस्या है। आइयो घर वाला अहाँ छियै तऽ अहाँ से ने लिपस्टिक लगबेतै, परंगा लगेतै, ठोरंगा लगबेतै, कि ससुर से परंगा ठोरंगा लगेतै? से हमरा से नहि लगबेतै, हमरा बाबूए जी से लगेबेतै। बुझियौ, आ अहूँ के बाबूजी के सोचे के चाही जे पुतोहु लगतै तऽ पुतोहु के संगे केना हाँ हाँ ही ही करिए आँय? ओकरा सोचे के चाही ना। कए दिन हम बिगड़लियै बाबूजी पर आ तब हो भैया अहाँके बहिन मानिते नहि छै। अच्छा ठीक है, अहाँ घबराउ नहि, चलू कहाँ है कन हमरा देखाउ, अपना बहिन के समझेबै बुझेबै, ओकरा सब कुछ सिखेबै ठीक छै, पढ़ेबै। ठीक छै। चलू चलू, कतऽ है हमरा देखाउ ला, चलू। हमरा ले चलू ना। कहाँ? कतौ भगा के। ओ छियौ, इएह तऽ हम चाहि रहल छी कि अहाँ जे हमरा संगे चलबै तऽ कोनो चीजके दिक्कत नहि होतै। हैं? ऐसे अच्छा जब तक हिनकर बेटा होते होते जब तक दुनू के भाग जाइ छी। चल चल चल, देर नहि करू। अहाँ देखबै ने अपना बहिन के। हाँ। तब पता चलत अहाँके। अरे देख लेलियै स्पॉट पर तऽ ओकरा पाँती पाँती दागि देबै। कत बदमाशी करैया से जब नहि। पाहुन हइये है तऽ फेर ससुर संगे किया लुसुर फुसुर करतै, किया लुसुर फुसुर करतै? कहाँ है? अतै छलै, आम खाइ छलै, आ कम्हर चलि गेलै से नहि के। एते छलै? हाँ। तऽ कहाँ है कने एम्हर कतू? कहाँ गेलियै तक कतऽ छुपि रहलै से नहि के। मेहमान अहों बुझा झूठे बजै छी कि कहाँ कोई कतौ है यहाँ नहि पर? यौ बताउ साला ना। साहब, झूठ हम नहि बाजै छी। कहाँ कोई है आँय? हमरा देखल दाइ। अब चलि गेलै हन रुपया। ये दाइ। आब ओकरा जाय पड़त घर पर तब पता चलत। घर पर की? चलू, देखै छै, खोजै छै, कहीं एम्हरे उम्हरे में कतौ होतै। ठीक छै, ठीक छै, चलू तो आगे देख रहल छी। चलू। के जानू गे मोरा बहुत फोटो ए सुटे में। ए, हमरा बाबू के देखलियै? भैया। हाँ। बहुत तोरी के तोरा कहबो तऽ भरि दे मिर्चाई जकाँ लागि जेतौ। कथी मिर्चाई जेतै? कहे वाला बात छै। हँ, अरे तोहर बाबू हाँ। तोहर कनिया के लके उधेड़ गेलो। अरे तुरी के, उधेड़ गेला? अरे तोरी बहिनी, आँय, लऽ कऽ उड़ेर गेलै? हाँ, देखलियै स्टेशन में दुनू बैसल रहे, कतौ जाय के तैयारी रहे। बाप रे बाप, एहन नहि देखलू हमरा बाबू हमरा के। देखल तऽ मुँह एम्हर घुमा लेलकै तऽ हमहूँ एम्हर चलि गेलियै। कहलियै जा, आ तोरा हम कहैये वाला रहियै जे झुनालाल भैया मिलते तऽ कहबै। वएह खोजि रहल छियै हम आब अपना। देखक आब कतऽ गेलौ तऽ मालूमे पड़ि गेलौ। चलै छियै भैया। बहु गए बहु, बहु गए बहु। पाहुन, धैर्य बान्हू, धैर्य बान्हू, भरोसा राखू। धैर्य की बात? की करबै आँय? ओकरा जाय के छलै तऽ चलि गेलै, ओकरा के रोकि सकै? जाय वाला के कोई नहि रोकि सकै है। फेर विवाह करा दिया ने। बाप के अलुआ, बियाह करा दू, फेर बियाह करा दी। एकटा बियाह करेलहुँ तऽ ओ बहुत सम्हरल नहि जे बाबू लऽ के भागि गेल, आ दोसर बियाह करा देब तऽ दादा लऽ के भागि जायत। से तऽ एक बहिन छलै। बहिन छलै तऽ बहिन अहाँके देने छली ने यौ, अहाँ बुते सम्हरल? तऽ फोन से गप करै छलै तऽ किया ने समझाबै छलियै? फोन से गप कर अहाँ से बेटा से पोता नहीं होय वाला है। जाओ आ जाके बकरी चराओ, महींस चराओ, सेवा करते रहो बाप के आलुआ। भोगे।